मातृ मह्यतिकक माय मर्म मोहिनी मर्मज्ञा मर्मा अनुरागिनी मातृतुल्य अवाल मैथिलानी के संग अपने के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। हे मातृतुल्य मैथिलानी, ई वीडियो अपने के लेल समर्पित अछि। अपने के आशीर्वाद सेहो भेटल। आशीर्वाद ई अछि जे ई वीडियो मिथिला टीवी के चांदी सन नहीं, बिल्कुल नहीं, सिल्वर वीडियो यानी 25वीं वीडियो अछि। आइ मिथिला टीवी के 5 महीना 13 दिन भ गेल। हे सर्वमयी मिथिला टीवी के संपादक अपने त्रुटि के जिम्मेदारी ल रहल छथि जे ई वीडियो मातृ दिवस दिन प्रस्तुत नहीं क सकला। कारण ई छल जे 25 वीडियो में संपादक ओतऽ तक पहुंच जेता, मुदा असफल भऽ गेला। अखन तक मिथिला टीवी के आवाज ओहि विदुषी तक नहीं पहुंच सकल जतय पहुंचतथि तो हुनके से पूछतथि एकटा सवाल, हुनके से पूछतहुँ एकटा सवाल, के महान, विद्यापति महान वा हुनक पत्नी महान? संभवतः कहितथि विद्यापतिक पत्नी महान, जे तेज गे मुक भ जी लेली, जे तेज गे मुक भ जेली पतिव्रता पाबि दुनू अमर भ गेलथि। 203 जँ एक भ जाय ओतै होइ छथि विद्यापति महान, ओतै होइ छथि विद्यापतिक महान। मिथिला में जे भेल ओ अयोध्या में कहाँ भेल? मिथिला में 203 विद्यापतिक पत्नी, अयोध्या में दशरथ के 3 टा पत्नी, जतय राम वन चलि गेला, जतय राम वन चलि गेला। आब आउ अपने सबके सबसँ पहिने एक खोजी मैथिल साहित्यकार जिनका ढालल जाय तँ नीक गायक अथवा कवि जरूर बनि सकै छथि, नाम अछि दिलीप मंडल। गैर भारतीय तँ मिथिला टीवी हुनका नमन करैत अछि और मातृ दिवस के शुभ उपलक्ष्य पर शुभकामना व्यक्त करैत अछि। ओ की करै छथि? शब्द छनि नेपाल के, माइक छनि सऊदी अरब के, नाम छनि दिलीप मंडल। हेलो, गुड मॉर्निंग, जय मिथिला, जय मैथिल और मिथिलांचल की जय हो, सीता मैया की जय हो, जनक नगरी जनकपुर धाम की जय हो और समस्त मिथिलावासी संपूर्ण मैथिल प्रेमी की जय हो। संपूर्ण बंधु बांधव में हम दिलीप कुमार मंडल बहुत बहुत आभार व्यक्त करैत छी और सब गोटे के पुनः Mithila M S T V देखनिहार जते भी श्रोता सब छी हुनका सब गोटे के हम कहब जे Mithila M S T V के ज़्यादासँ ज़्यादा चैनल सब्सक्राइब करी आओर ज़्यादासँ ज़्यादा व्यू करी, किएकि Mithila M S T V हमरा अहाँके लेल एकटा नव डेग नव शुरुआती लऽ कऽ आयल अछि। तैँ सम्पूर्ण मैथिल प्रेमीसँ हम एतबे रिक्वेस्ट करब जे मिथिला मैथिलीके अगाड़ी बढ़ेबाक लेल Mithila M S T V के सपोर्ट करी आओर अगाड़ी बढ़ाबी। तऽ लिअ ज़्यादा स्पीचमे टाइम नहि लैत अपने सब गोटेके बीच सऊदी अरबसँ दिलीप कुमार मंडल प्रस्तुति माँ भगवतीक वंदना। जय दुर्गे दुर्गति हासनी माँ, अब हूँ नयन उघारो, जँ कतबो अपराधी तैयो निज जन जानी उबारू माँ, निज जन जानी उबारू। जय सरस्वती कमल आसनी माँ, अब हूँ नैन उघारो, जँ कतबो निर्बुधिया तैयो निज जन जानी उबारू माँ, निज जन जानी उबारू। नहि मांगब सोनाम, नहि मांगब सोनाम, नहि मांगब चानी, दर्शन दिया माँ दुर्गा भवानी, दर्शन दिया माँ दुर्गा भवानी। नहि मांगब सोना माँ, नहि मांगब सोना, नहि मांगब सोना माँ, नहि मांगब चानी, दर्शन दिया माँ दुर्गा भवानी, दर्शन दिया माँ सरस्वती भवानी, दर्शन दिया माँ विद्या भंडारिणी, दर्शन दिया माँ सरस्वती भवानी। अयलहुँ शरणमे माँ बनि कऽ भिखारी, अयलहुँ शरणमे माँ बनि कऽ भिखारी, अहाँ चरणके माँ हम छी पुजारी, अहाँ शरणके माँ हम छी पुजारी, अयलहुँ शरणमे माँ बनि कऽ भिखारी, अहाँ चरणके मैया हम छी पुजारी, अहाँ चरणके मैया हम छी पुजारी। की की सुनाबू माँ, की की सुनाबू माँ, की की सुनाबू हम अपन कहानी, दर्शन दिया माँ दुर्गा भवानी, दर्शन दिया माँ सरस्वती महारानी। नहि मांगब सोना माँ, नहि मांगब सोना माँ, नहि मांगब सोना माँ, नहि मांगब चानी, दर्शन दिया माँ बौद्धि भवानी, दर्शन दिया माँ बौद्धि भवानी। जीवन के भार माँ सौंपि देलहुँ सबटा, जीवन के भार माँ सौंपि देलहुँ सबटा, अहीं हरू माँ हमर ई विपदा, अहीं हरू माँ हमर ई विपदा। जीवनके भार माँ सौंपि देलहुँ सबटा, अहीं हरू माँ हमर ई विपदा, अहीं हरू माँ हमर ई विपदा। आस लगौने छी माँ, आस लगौने छी, आस लगौने छी अहीं पर भवानी, दर्शन दिया माँ बौद्धि भवानी, दर्शन दिया माँ ज्ञान के भंडारिणी। नहि मांगब सोना माँ, नहि मांगब सोना माँ, नहि मांगब सोना माँ, नहि मांगब चानी, दर्शन दिया माँ बौद्धि भवानी, दर्शन दिया माँ बौद्धि भवानी। दिलीप नेपालिया के विनती सुनियौ माँ, दिलीप नेपालिया के विनती सुनियौ, बालक अनजान क्षमा माँ करियौ, बालक अनजानी क्षमा माँ करियौ। दिलीप नेपालिया के विनती सुनियौ माँ, दिलीप नेपालिया के विनती सुनियौ, बालक अनजानी क्षमा माँ करियौ, बालक अनजान क्षमा माँ करियौ। की की सुनाबू माँ, की की सुनाबू माँ, की की सुनाबू हम अपन कहानी। दर्शन दिया माँ बौद्धि भवानी, दर्शन दिया माँ सरस्वती महारानी। नहि मांगब सोना माँ, नहि मांगब सोना माँ, नहि मांगब सोना माँ, नहि मांगब चानी। दर्शन दिया माँ बौद्धि भवानी, दर्शन दिया माँ दुर्गा भवानी। हम दिलीप कुमार मंडल अपन इएह वीडियोके प्रसारित करैत विदा लऽ रहल छी। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। अहाँ सभक दिन सुखमे बीतय, आनन्दमे बीतय से आशा करैत सम्पूर्ण गोटेसँ रिक्वेस्ट जे मिथिला एम एस टी वी के ज़्यादासँ ज़्यादा लोक चैनल सब्सक्राइब करी आओर ज़्यादासँ ज़्यादा अपन मिथिला मैथिलीके लेल एकटा नव डेग बढ़ाबी, एतबे हमर प्रयास। आओर हमरा सन सन कलाकारके अपने सब गोटे अपन प्यार आओर आशीर्वाद दी। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। एक बेर पुनः स्वागत अछि मिथिला टीवी में अपने समस्त मैथिलानी और मैथिल के। आब अपने के हम मिलबै छी ओहि माटी के पुत्री जतय बख्शी जी धोती हवा में सुखौलथि। टाइटल बख्शी हुनक अंग्रेज विद्वता पर देलथि। ओहि गाम के पुत्री नाम की अछि? तऽ नाम अछि कविता झा। तऽ देखू सुनू कविताक गीत। यौ पहुना मिथिलेमे अहाँ रहू ने, यौ पहुना मिथिलेमे अहाँ रहू ने। जे सुख भेटत विदेह नगरमे, जे सुख भेटत विदेह नगरमे, अवधपुरीमे कोने। यौ पहुना मिथिलेमे अहाँ रहू ने। रोज सवेरे उकटन मलि मलि इतर सँ नहलायब, या रोज सवेरे उकटन मलि मलि इतर सँ नहलायब। एक महीना के अंदर में, एक महीना के अंदर कारी सागोर बनायब। यो पहुना मिथिले में अहाँ रहू ने, यो पहुना मिथिले में अहाँ रहू ने। जे सुख भेटत विदेह नगर में, अवधपुरी में कोने। यो पहुना मिथिले में अहाँ रहू ने। हरियर हरियर आम्र कुंज बन झूला रोज झुलायब, या हरियर हरियर आम्र कुंज बन झूला रोज झुलायब। पवन देव सा करब विनती, पवन देव सा करब विनती, धीरे धीरे बहुने। यो पहुना मिथिले में अहाँ रहू ने, यो पहुना मिथिले में अहाँ रहू ने। रंग बिरंगक ताल तलैया झिझरी रोज खेलायब, या रंग बिरंगक एक बेर आर अभिनंदन अछि अपने लोकनि के मिथिला टीवी में। अंत में देखू वर्तमान चंडी रूपी मैथिल पुत्री तँ चांदी सन जिनक अछि चेहरा। विभव के विभव के ई छथि विभवांतरी, नाम अछि हिनक छोटकी काकी, छोटकी काकी। सिया काका के बेटी एले हँ। ओना हमर पापा के नाम सिया छियै। तऽ हगा हे सिया काका के बेटी एले हँ, सिया काका के बेटी चली देखै लए एले। कहलकै हे बहिन की नाम भेल? कहलियै प्रियंका। कइने छौड़ा छै ने जींस पहिरने छै देखी गए। ई तऽ गाम के किस्सा भेल जे अहाँ सब यूट्यूब पर सुनने हैब आर सुनबै छी। जहन गाम मे बियाह होइ छै कोनो लड़का के तहन की हैत कि जे माय सब माय बाप जे छथिन जे मम्मा पापा जे छथिन जे सिखबै छथिन। तऽ हमर एगो भैया के बियाह रहै तऽ काकी कहलखिन, तऽ भैया बैसल छलखिन तऽ कहै छथिन कि हमर माय माय गै काकी हर बजार खसौआ की आछि छै आछि माथ पर बर्तन खसि पड़ल खाना बनबै छलहुँ टटी बानै तऽ कहै माय गै हमर जे बियाह हेतौ तऽ कन्या हमरा की कहतै? हयौ ओझा पाहुन की मिस्सा। कहलकै रटती बाबा जर खसौआ पहिने बियाह हेतौ तहन न। उच्छन्नर जेना घुमने फिरै छौ, पाहुन आबै छौ तऽ लबर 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 करऽ लगै छीही, नीकसँ तऽ बाजै नहि छी। कहिया बियाह हेतौ तोरो हमरो माथसँ टेंशन हटत। कहलकै माय गै सिखा देबी नीक गप तहन ने बियाह के हमर हेतै ठीक, तू नीक गप सिखा दे ने। हराउ दखी पहुन आइ एतो ओढ़ पहिर कऽ नीकसँ रहिहे, बुझली? नीकसँ ओढ़ पहिर कऽ रहिहे आ एतऽ आ बैसऽ लए कहिहेन, गोर लगिहेन आ ममहर बपहर के नाम पूछतौ, बाबा के नाम पूछतौ, दादा के नाम पूछतौ, सबके नाम तू बताबिहेन। ठीक छै माय गै बतेबै। काकी कहलकै की नाम कहबी? माय के नाम की कहबी? कहबै दीप वाली। हराउ माय के नाम दीप वाली छ? हाँ तऽ सब तऽ तोरा दीपे वाली कहै छौ ना। कहलकै रौ बाजार खसौआ कहियो बियाह नहि हेतौ रौ तोहर, कहियो बियाह नहि। कहै छै बूढ़ के शौख लगले रहि जेतै पुतोहु देखै के गाय प्यास। कहलकै माय गै पुतोहु देखै के बड़ शौख छौ आ जहन पुतोहु एतौ तहन कहबी रे कक्का जनमेला हा आनि लेला रे रे माथ पर तऽ सिलौटी पिसै छौ रे। तऽ ई किस्सा भेल। लेकिन अहाँ सब हँसि नहि रहल छी, हमरा लागैए एन्जॉय नहि करै छी अहाँ सब। हाँ तब जहन हंसै छी तऽ नीक लागि रहल तऽ हम चाहब कि कनि जोरदार ताली भऽ जाय। जहन गाँव सबमे की होइ छै दुरांगमन बड़ सुन्दर हैत तऽ जहन लड़की सबके आइ काल्हिके लड़की की हैत कि कनबे नहि करत विदाई हैत तऽ माय कहतै कनि कानि ले ने गै, कनि कानि ले ना मम्मी प्लीज मुझे रोना नहीं आ रहा है, हम लोग व्हाट्सएप पे बात कर लेंगे। आ गाम के जे लड़की सब होइ छलै ओ तऽ एना कानै छलै कि आब जे केओ देखतै तऽ ओकरा हार्टे अटैक आबि जेतै। तऽ हमर मौसी के बेटी के दुरांगमन छलै तऽ कानै छलै। या पापा आब कोना या बिना या पापा। हमर मौसा कहलखिन हम नहि जा देब अपना बच्चा के कतौ नहि जा देब। हमर बहिन गेल नहि नहि हम जायब यौ पप्पा हम जायब जायब यौ। तहन गाम के रोगी सब जे ठाढ़ रहै छथिन, बाबा बड़ जरूरी देखियौ नाम जनै छै केना भाइ भाइ पाँच पकड़ने छै बाप के। तहन हमर बहिन कहै छै कानैत कानैत अपन मौसी के, माँ गै बाप वाली काकी जे कदीमा लेने रहौ तकर और हम thank you कहऽ चाहबै सुनीत सर का। बहुत मुश्किल से हमर फ्लाइट मिस भऽ गेल रहा। कते प्रयास के बाद हमरा लागै छला कि हम तऽ आइ आबे नहि पाबे तऽ, लेकिन हुनका और कुंदन सर जे छथिन, जे बाकी ऑर्गेनाइजर छथिन, हमरा पता चलल कि पूरा टीम मेंबर लागल छै हमरा एतऽ बचबैमे, पूरा फ्लाइटके इंतजाम करैमे, तऽ हम तहे दिलसँ शुक्रिया करै छी। और अहूँ सबके स्नेह छला कि हमर फ्लाइट मिस भेल रहा तऽ हमरा लागै छला कि हम नहि। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपनेके ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot WordPress dot com. अंत में संपादक के आग्रह जे जँ उचित बुझय तँ शिवरात्रि के लेल गीत, कविता, स्पीच, म्यूजिक आदि के वीडियो भेजू। हम विश्वास दिलाबऽ चाहै छी जे अपनेक वीडियो जरूर चलत, मात्र कॉपीराइट सँ बचायब। धन्यवाद।